हम दीपक दीवाना अहाँके चहिता कलाकार ढोरबा चूनालाल ललमुनिया सबके लोग आइ उपस्थित छी। आइ बहुत ही खुशीके दिन अइ कि एहि दिनमे सब कलाकार हमरा बीच मौजूद छथि। देख लिअ सब कलाकार छथि। आइ हमसब कोनो भी दूर नहि गेल छी, कोनो भी बाहर नहि गेल छी और आइ हमसब ओतहि शूट कऽ रहल छी जे हमर सबके लोकेशन रहैए और जे लोकेशन पर मे अपने सब वीडियो देखै छी, इएह लोकेशन पर मे आइ हमसब उपस्थित छी। और आइ जे छै से यूट्यूब के तरफ से अहाँके जे आयल हन अवार्ड, जे आयल हन मिथिला कॉमेडी सेंटर हमर सबके जे चैनल अइ ओहिमे आयल हन ई। और एकरा चाहै छी सेलिब्रेशन अकेले अकेले कोना करिए, तऽ अहाँ सबके बिना अहाँ सबके ई सेलिब्रेशन पार्टी अधूरा भऽ जेतै। बस एक छोट मोट हमसब जे छै रखलहुँ हन। सबसँ पहिले अहाँ सबके जे चहिता कलाकार छै ढोरबा जी, हुनकासँ अपने सबके मिलाबऽ जा रहल छी। ढोरबा जी नमस्कार श्रोता बंधु, अपने सब आशीर्वाद दऽ कऽ प्यार दऽ कऽ हमरा आगाँ बढ़ेलहुँ हन, अहिना बढ़ाबैत रहू ताकि अपने खातिर नीक नीक वीडियो बना कऽ हम अहाँके बीच पेश करब। और ढोरबा जी के बाद चूनालाल जी से अपने सबके मिलाबै छी। चूनालाल जी नमस्कार श्रोता बंधु, अहाँ सबके जेनाहिते हमरा सबके प्यार आशीर्वाद बनेने रहै छी तेनाहिते अहाँ सब आशीर्वाद दैत रहबै, आगे बढ़ैत रहै छी हमसब। और साथ में लाजो जी सेहो उपस्थित छथि। नमस्कार, गोर छू कऽ गोर लागै छी। जेनाहिते हमरा सबके A M film production channel के आगे बढ़ेलहुँ, ओनाहिते अन्य जते चैनल अइ सबके आगे बढ़ाबू। घनश्याम जी जुड़ि चुकल छथि चैनल पर और कहै छथिन कि नव नव कलाकार से भी परिचय कराउ। जी जरूर, अखन बनल रहू, अखन बहुत किछु अहाँके बताबै वाला छी और नव कलाकार से भी परिचय करायब। बहुत सुंदर कलाकार सब हमरा सबके बीच आइ उपस्थित छथि। साथ में एक और कलाकार हमर छथि ललमुनिया जी। नमस्कार, प्यार छू के गोर लगै छी। आइ जे हमसब एखन बैठल छी तऽ अहाँ सब कमेंट में जरूर लिखू जे कोन तरह के हमसब वीडियो बनाबी। नमस्कार। और साथ में मनसुखा जी सेहो छथि। नमस्कार दर्शक बंधु, जेनाहिते ए एम फिल्म प्रोडक्शन के आगे बढ़ेलहुँ या अन्य चैनल है हमर सबके, ओकरो सबके आगे बढ़ाओ, आशीर्वाद दू और नीक नीक वीडियो हमसब बनाओ, ये आशीर्वाद। हमरा ई नहि समझ आयल, बजलहुँ सब गोटे, लेकिन I love you ललमुनिये के लेल किया एलै? एना नहि करियौ सोनी जी, आइ नागिन लागै छी। घनश्याम जी गड़बड़ बात, गड़बड़ बात। देखियौ एगो के नागिन कहबै तऽ दोसर के सपेरा बनऽ पड़तै। किया सपेरा हमरा सबके बना रहल छी? सपेरा बस हम छियै हम नहि ने। चाहै छियै नागिन डांस होय। पहिले यूट्यूब के जे तरफ से आयल छै ओकरा हमसब जे छै से सेलिब्रेशन पार्टी अहाँ सबके बीच करू। बस छोट मोट एक पार्टी राखल गेल, लेकिन ओ पार्टी शुरू करैसँ पहिले अपने सबके जे हमरा सबके बीच जे मेहमान कलाकार उपस्थित छथि, जे ततेक सुन्दर अखन एक्ट सब केला हन और अपने सबके बीच में वीडियो भी हम रिलीज केलहुँ हन, ओ कलाकार सब परिचय कराबै छी और ओ खुद बतेता अपना बारे में सब किछु। नमस्ते, हम एलिसा बसनेत और हम नया नया ई मैथिली कोन कॉमेडी चैनल सेंटर। है? मैथिली कॉमेडी सेंटर और ए एम फिल्म पर नया नया आयल छी, तऽ हम एतबे कहब अहाँ सब प्लीज हमरा सबके सपोर्ट करू ताकि हम सब कुछ करि सकू और नया नया जते अपना आरके गाँव घरमे कहानी सब भऽ रहल अइ से कहानी सब हम अहाँ के सामने लऽ के आबू और एतबे कहब कि सपोर्ट करिते रहब। और हमरा पता है कि अहाँ हमरा पहिले तऽ कोनो चैनलमे देखने हेबै अहाँ सब, ओना तऽ हम बहुते बार वीडियो बनेने छियै, देखने हैब एहि चैनलके लागि, लेकिन नया छी तऽ एतबे कहब एहि चैनलके लागि कनि बेसी सपोर्ट करब, एहि चैनलमे हमरा देखते रहबै ताहि दुआरे। यानी हिनका कहैके मतलब छनि जे जेनाहिते हमर अन्य कलाकारके अपने सब सपोर्ट केलहुँ और आगाँ बढ़ेलहुँ, ओनाहिते चाहै छी कि जे हमर जे नव कलाकार छथि हिनको भी जे छै नव कलाकार बहुत अच्छी हैं। बहुत बहुत धन्यवाद सब गोटे, बस आशीर्वाद दऽ कऽ हिनका आगे बढ़ाउ। और एनाहिते अहाँके सबके बीचमे जेना हम नव नव वीडियो सब नया नया रोज बना कऽ अलग अलग थीम पर कॉन्सेप्ट पर बना कऽ भेजै छी, तेनाहिते भेजैत रहब। और एक और कलाकार छथि, हुनको से अपने सबके परिचय करबै छी। तऽ अस्मिता जी इम्हर आउ, कनि चेयर लऽ कऽ इम्हर आउ। हेलो फ्रेंड, नमस्ते नमस्कार सब गोटे के। अहाँ सब हमरा चिन्हैत हेबै, उ हमरा था है, तऽ जते और हमरा चैनलमे अहाँ सब सपोर्ट करै छियै ओतने सपोर्ट हमरा इहो सब चैनलमे करब। जे एना ए एम फिल्म्स भेलै, आइ कोन चैनलके सर अथी मैथिली आयल छै? कॉमेडी सेंटर पर मैथिली कॉमेडी सेंटरके आयल छै सिल्वर प्ले बटन। तऽ की कहै छै, एहिने जमा 7-6 गो चैनल है, तऽ सब चैनलमे अहाँ सब सपोर्ट करब, हम अहाँ सबसँ इहे आस लगेने छी। आओर अहाँ सबके वीडियो नीक लागल, अहाँ सब कमेंट करै छी, हमरा बहुत खुशी लागलै, ताहिके लेल धन्यवाद। देखलियै आइ मतलब नया नया कलाकार सब बढ़िया बढ़िया। ओना तऽ ई सबके ढेरो सारा हिनकर सबके वीडियो अन्य चैनल पर आयल छै, पर अपन जे चैनल छै ओहि पर मे ई पहिल बेर छथि। आओर बाँकी तऽ ढेरो सारा चैनल पर बहुत बढ़िया बढ़िया हिनकर सबके वीडियो छूटल छनि। आओर मतलब चेहराके नाम बतबैके बारेमे जरूरत नहि छै, अहाँ सब हिनका तऽ पहचानिते हेबै। तऽ सब कलाकारके लऽ कऽ अपने सबके बीच उपस्थित छी। तऽ की छै जे चूनालाल जी किया नहि मुस्कुराइ छी? चूनालाल जी जे छै से पता नहि किया नहि मुस्कुरा रहल छथिन, जबकि हुनका जे छै से देख लियौ कतऽ बैसेने छियै हम। की भेल यौ सरकार? बड ई गबैत रहै छथिन गुलाबी तोहर गाल गोरिया लागै छौ गे बवाल, तऽ ओतै बैसेने छियै, तैयो बेचारा किया नहि। अयो आब कोनो दिक्कत है बैसैमे? दिक्कत है की नहि यौ सरकार? एहन करू ने सर। हँ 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 जी, अहाँ कमेंट करि रहल छियै नया कलाकार के नाम की छियै, तऽ हमर नाम अस्मिता देव भेल आ नया कलाकार तऽ एकटा आओर छै, ओ तऽ कहिए देलक एलिसा बसनेते, तऽ अहाँ सब जरूर बुझि गेल हेबै की नाम छियै कहिके। और हाँ, हमरा तऽ कते कोई म्यूजिको वीडियो में देखने हेबै, कैला कि हम म्यूजिको वीडियो करै छियै, कॉमेडी मात्रे नहि, म्यूजिको वीडियो करै छियै। देखलियै परिचयके ई सब जे छै से ई नहि छै मोहताज हिनकर, तऽ परिचय काफी वीडियो सबमे बढ़िआँ बढ़िआँ हिनकर सबके वीडियो पहिले आयल अइ। बस अपने सब जे छै से हिनका सबके सपोर्ट कऽ कऽ अपना चैनल पर मे जे छै से हिनका आगे बढ़ाउ। कोइ लिखलखिन कि चश्मा बड़ नीक छै। यौ, चश्मा तऽ हमहूँ पहिरने रहियै, बुझलियै? लेकिन हम एहि दुआरे उतारि देलियै कि कहीं लोक ई नहि लिखै कि अन्हरा छै, ताहि दुआरे, बुझलहुँ? एक बेर एहिके जगह पर मे एक बेर करिकबा पहिरा गेल रहै, एहिमे दुनू बगल कारिये कारिये रहै, तऽ लोक कहलकै आँखि बनबेलियै हन दीपक जी, तेँ खोलि लै छियै। कहलहुँ नहि यौ, आँखि तऽ ठीके छै। अहाँ चुनालाल जी किया खोलि लेलियै? आइ तऽ सर लगे ब्लू है। लाज लग गेल यौ। आइ तऽ लगे है ब्लू है। नहि तऽ ई पहचान भेलै कि हमर आँखि ठीक छै, ओना कारी रहितै तब लगितै कि आँखि बनबेने छियै, बुझलियै? तऽ अपना सब शुरू कयल जाय ई एकरा। ढोरबा जी, जी। अहाँ अपने हाथसँ एकरा खोलू, हम चाहै छी अहाँ अपने हाथसँ खोलू। देखियौ, हमरा तऽ पैकेट खोलहो नहि अबै यौ। नहि यौ। आइ तक हम बिस्कुटो के पैकेट नहि फाड़लियै। याद करू, अहाँ कहियो फाड़ने है? दियौ कनि चक्कू दियौ। हैया लिअ। हाँ लिअ, एकरा कनि पकड़ि लिअ। तऽ कहाँ गेलै ई? मनसुखा जी, एकरा कनि एलिसा लऽ जी जाउ तऽ थोड़ा पीछा बहुत बुधनी जैसे लगती है। लगती हैं। कनि हमसब खड़ा भऽ जाइ छी। कथी जैसे? बुधनी। और कनि बैक जइयौ तऽ बुधनी मतलब? सीधा करू, सीधा सीधा कैमरा के लाउ, इम्हर लाउ अहाँ। गोलू कहाँ? गोलू को दीजिए ना। अच्छा ठीक छै, खोलू, छोड़ू। हँ, कनि एनाहिते रहू। आ बैको कैमरा है? हँ, कनि कनि इम्हर और आगे जाउ। चलू, सब आदमी कनि उठि जाइ छी आओर एकरा खोलल जेतै। यूट्यूबके जे आयल हन ई, एकरा हमसब जे छै कनि आओर पीछा लऽ जाउ। हँ हँ, आओर लऽ जाउ। बस हमसब चाहै छी कि अहाँ सब जे छै से पूरा तरहसँ ई वीडियोके पूरा देखू। खोलल जाय ई पैकेटके। मतलब कोरियर वाला दऽ कऽ गेल हन, आब कोरियर वाला के वीडियो नहि बनेलहुँ, नहि तऽ ओहो बनायल जैतै। तऽ हम सब कहली ओना केना खोलि लिए? हँ। अहाँ सबके अथी में लाइव में आबि के असगरे असगरे जे खोलि लेबै तऽ नाइंसाफी हेतै ने, कियाकि एकर असली हकदार हम सब ने, असली हकदार अहाँ सब। अहाँ सब छियै। और अहीं सबके प्यार दुलार और आशीर्वाद के प्रकोप छै जे अपने सब जे ई मतलब एहिसँ पहिले जे हमर सबके आयल छलै हन, तऽ अपने सबके देखेल छलहुँ ए एम फिल्म प्रोडक्शन पर मे ई आयल छलै हन। ई देखै छियै सर, हमरा बुझाइ छै पब्लिक जे सपोर्ट नहि करतियै नहि, तऽ अपना आरके हाथ में रहतियै। नहि, ये पब्लिक नहि सपोर्ट करते तऽ हम ई चश्मो नहि पहिर ताहिके सकैत लेल छलियै। Thank you, thank you. बुझलहुँ? ई सब हिनके सबके आशीर्वाद छै जे ई हमरा सबके पास में पहुँच पायल, बुझलहुँ? आ कोरियरो वाला के नहि तऽ हम तऽ बुझलियै कहीं रास्ते में नहि रहि जाय, बुझलहुँ? इहो। और एहिके बाद जखन ई आयल छलै हन ए एम फिल्म प्रोडक्शन पर, जखन 10 लाख सब्सक्राइबर पूरा भेल छलै एकर, 1 मिलियन। और दोसर हमर सबके जे आयल छलै हन, ई आयल छलै जियो मिथिला कॉमेडी, एकरो वीडियो अपने सबके बीच में हम लाइव देखेने रहूँ। इहो हमर सबके ई जखन 1 लाख सब्सक्राइबर पूरा भेल छलै हन तखन मिथिला जियो मिथिला कॉमेडी चैनल अपने सब जे छै से देखने ही हेबै। इहो चैनल पर में नव नव वीडियो रोज छूटै छै। और अखन जे आयल हन हमर सबके ई मतलब जे आयल हन सिल्वर प्ले बटन, ई आयल हन मिथिला कॉमेडी सेंटर एमसीसी जे ये मिथिला कॉमेडी सेंटर, उएह पर आयल हन। आब एकरा समय के ज्यादा नहि गवाबी और खोलल जाय, और खोलला के बाद में देखल जाय, देखल जाय जे एहिमे की छै एहि डिब्बा में। ते सब कोई ध्यान से देखियो और अहाँ सब देखू और ई सोचब कि गोल्डन ई प्ले डिब्बा बटन में कहिया की मिलत। छै था पब्लिक के गिफ्ट? हाँ इहो सही कहलियै। हाँ, सही कहलियै। अभी तो सिल्वर मिलले और हम हमरा सब चाहे छै कि आरो कुछ दिन मेहनत कर के गोल्डन प्ले बटन मिल जाओ। मिल जाए के प्लीज अहाँ चाही। सब सपोर्ट करब ताकि मिल सको, मिल सके। सही बात कहलियै। आ ये डिब्बा के तऽ सील काटि देलियै हन, आब एकरा खोलल जाओ की? खोलू ना। सर, पटाखा भी फोड़े पड़ता है। की पटाखा फोड़ल जाए की? हाँ, जरूर। ओहिमे लेट केला। आयो, लेकिन आरामे से फोड़ब, डर लगैया हमरा। हाँ, नहीं यो अथी वाला नहीं है, बारूद वाला नहीं है। अच्छा, ठीक छै। तऽ ओना कि ने पहिले खोलू ना। हाँ, पहले बोलू ना। हम नहि चाहै छी कि एते जल्दी खोलि कनी सब पटाखा फूट के सबर का फल मीठा होता है। अच्छा, मीठा वो होता तो है। वो आसमान थोड़ी ना, नीचे ना गिरे है कौन। अच्छा, चलू। ये खोल दे। खुल गए। एहिमे कहाँ एलै यौ? जा जा, रुकू रुकू। ए हे हे। एहिमे किछु एबे नहि केलै यौ। रुकू ना। जा। अच्छा, ई तोर में छै, हम बुझलियै चादर भेज देलकै। जा। जा, फेर झाँपल छै। पेपर, पेपर कथी के छै सेहो। देखो तऽ एहि पर एड्रेस कथी लिखल छै? इंग्लिश में छै। हाँ, मनसुखा के एड्रेस सर, लिखल है। कंग्रेचुलेशन, अहाँ प्ले बटन मिलल। और ई कोन चीज छै? देखियौ, ई सर्टिफिकेट छै भाई। सर्टिफिकेट हाँ, छियै। सर्टिफिकेट छै। एहिमे की लिखल छै इंग्लिश? अहाँ कोई के आदमी पढ़ल छी? हाँ, डिग्री केन छी इंग्लिश, इंग्लिश में डिग्री केन छी हम। सबसे पहले ठीक है, हम पढ़ लेने, अहाँ पढ़ो तो। ज्यादा नहीं होशियार बनू। इंग्लिश पढ़ो अबैया तऽ पढ़ू, नहीं तऽ हम तो शॉर्टकट में पढ़े देबै। अखनी मत खोलो। अच्छा, ई छै जे अहाँके 1 लाख सब्सक्राइबर पूरा भेला के अथी में ई सर्टिफिकेट देने छै यूट्यूब। यूट्यूब पे जेना सर्टिफिकेटो मिले। हाँ, देखै छियै, ई भेलै जेना अहाँ 10मा पास करै छियै, मैट्रिक पास, सर्टिफिकेट नहि मिलैया? एते दूर जल्दी नहि सताउ लोग। तेनाहिते जे छै से अपन यूट्यूब के सीओ के साइन। हाँ, सीओ के अपन साइन कऽ देने छै। देखै छियै, कलमे से छै ने? हाँ, कलमे से छै। नहि, मार्कर से देने छै। भऽ गेलै यूट्यूब के। आब देखियौ, इएह छै। देखियौ, आब निकलि एकरा गेल। बाहर निकाल। नहि नहि, बाहर निकालल जेतै। सबर करो। जुत्ता के जुत्ता, अरे ताली बजाओ। वाह। देख लियौ। यो हमरा कान में पकड़ लियो, कान का सब। फोड़ा पे ना। हाँ, अहाँ चुप्पा से कर देलियै। जा। देख लियौ, पानी से खोलिए की, तब जाके साफ साफ देखेतै। ए अच्छा, हमरा ई नहि समझ आयल कि कोई कहलकै गोल्डन प्ले बटन एतै तऽ ई एतै, सिल्वर प्ले बटन एतै। एक दिन हम की केलियै बुझलियै? कथी? चक्कू लऽ कऽ खोदियाबै छलियै कि गोल्डन मतलब कतऽ छै ई आ सिल्वर ओ चीज नहि बुझलियै? नहि, नहि बुझलियै। हम समझा दियै? हाँ, समझाउ ने कनि। ई जे है ने, ई देखै छियै? हाँ, ई देखलियै। साइनिंग जे मारि रहल यऽ। एहिमे तऽ दू तीन बेर देखलियै, एहिमे मुँह देखा जाइ छै। हे भगवान, उहे छियै सिल्वर। अच्छा, ई? हाँ न, हाँ, ई ई। ई ई, अच्छा, ई ई भेलै सिल्वर आ ऊ ऊ भेलै लेकिन ई तऽ हमरा शीशा लागि रहल है, सिल्वर तऽ ई लागि रहल है। हाँ। बाहर के ओहिके लागी। आब पता नहीं है, मतलब एते ज्यादा विज्ञान लागि की ओते ज्यादा विज्ञान आगे बढ़ि गेलै कि टच करे वाला जे भेलै सिल्वर, शीशा जकाँ। नहि सर, एहिमे छै ई। लेकिन जे चीज भी होय, देखियौ, जब अहाँके मेहनत के जब फल मिलैया और कोनो भी चीज जब अहाँके इनाम में मिलैया, अहाँके प्रोत्साहन के रूप में मिलैया, तब मन खुशी भऽ जाइ छै। और एकर असली हकदार अपने सब छी कि अपने सब अगर वीडियो नहि देखबै, चैनल के सब्सक्राइब नहि करबै, तऽ चैनल ग्रोथ केना करतै, आगाँ केना बढ़तै? ताहि दुआरे हमसब तऽ सिर्फ मेहनते करै छी, बाकी आगे बढ़ाबऽमे तऽ अहीं सबके सपोर्ट अइ। हाँ, तऽ देख लेलियै अपने सब, इएह छलै हन। बैसल अहीं जाउ। सबके देल है। अहीं सबके देन छै। और बस ई कामना करू कि जल्द से जल्द एहन अबै ई पियरका वाला, गोल्डन वाला। जे एहि बेर हमर सर के समझ में चलि आबै कि गोल्डन माँ कोन छियै, गोल्डन ना सर? हाँ, अच्छा, हमरा ई कहू, अच्छा, ई कहू कि मतलब एहिमे भेटे वाला नहि छै? सोना चांदी तोर में नहि छै? छै, छै। ओ। नहि सर, छै, ओ से जे बात तीन नहि छै। खुट्टा देखै छियै ने, वही भेलै। अहाँके नहि था यऽ तऽ ई देखै छियै बीच मे। इएह तीन खुट्टा? ओ चांदी जी का लगे, सोना तऽ एहिमे छै। कइमे? एहिमे। एकरा जाय घर में कनि कनि सब आदमी निकालि ठीक है छै। ए। एतै ने। अच्छा, आब केक लाओल जाय, केक लाओल जाय तऽ कनि आब केको जे छै। सर, कनि केक नहि लाबने छलै? विक्रम। नहि नहि नहि, केक छै। अंदर। हम सब चाहै छी कि एहि मौका पर में केक केक भी काटल जाय। और कनि लाउ तऽ कमेंट पढ़ल जाय। हम पढ़ै छी सर। कियाकि केक लगा जल्दी। एक सेकेंड। अच्छा, फ्लैश लाइट कतऽ गयो? फ्लैश बैक आइ गयो। अहिले सेम टु सेम रास कसम। चलू, आब अहाँ सबके बीच में हम एलू। एक सेकेंड, एकरा कनि पीछा करू, एकरा कनि बैक करू। हाँ, आब कनि कमेंट अहाँ सबके पढ़ी और अपने सबके जवाब दी, कियाकि कमेंट के जवाब नहीं देबै तऽ फेर गड़बड़। आने वाले वीडियो के बारे में कुछ बताएं जी। हमर सबके अखन हम सब जे शूटिंग केलहुँ हन और जे वीडियो भी छोड़लहुँ हन, तऽ हमर सबके ज्यादा फोकस अइ अपन सोशल जे मैसेज अइ से अपने सबके दी। सामाजिक घटित घटना जे होइए, हमरा अहाँ सबके आसपासमे जे घटित घटना होइए, हमरा अहाँके बीचके समाजमे जे चीज सब होइए। एक सेकेंड। हमरा अहाँ सबके बीच में जे जे सब होइए ओहि सब सब्जेक्ट पर हमसब ज्यादा फोकस करै छी। हमरा सबके ई रहैए कि ओ घटनाके हमसब बढ़िआँसँ बढ़िआँ पिक्चराइजेशन कऽ कऽ अपने सबके जे छै जागरूक करी। जतेक गोटे जुड़ल छी सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद जे अपने सब जुड़लहुँ हन। और चंदन जी कॉन्ग्रेचुलेशन लिखने बहुत बहुत धन्यवाद अहाँके जे अपने जुड़लहुँ। और बहुत गोटे अन्य कलाकार के, दीपक जी आप बहुत अच्छे लग रहे हैं। वही तो मैं बोल रही हूँ। हे से सही में यो शॉर्ट पेंट पहिर लेलियै हन आइ। आन दिन अहाँ सब देखैत हेबै जखन वीडियो शूट करैत रहै छै तखन बस यूं ही चलि देलहुँ। ओहि समय ज्यादा फोकस रहै छै अपन सब्जेक्ट पर में, अपन काज पर में, पहिरावा ओढ़ावा पर के फोकस करैया। बस इएह अखन अबै छलियै लाइव तऽ पहिरा देलकै, कहलकै नहि पहिर लिअ नीक लगौ। हम कहलहुँ चलू ठीक छै। कॉन्ग्रेचुलेशन दीपक जी आप बहुत अच्छे लग रहे हैं। नहीं सरकार हम नहीं तो काजर लगा लेब ज्यादा अच्छा लिखबे तो। लव you Dhorba. नजर नहि लागे, नजर लागि जेतै ने। हेलो दीपक जी, बहुत बहुत धन्यवाद अपने जते गोटे जुड़ल छी। बस अपने सबसे एके गो विनती करब जे हमर जे कलाकार सब दिन राति मेहनत कऽ कऽ अपने से अपने सब लेल नीक नीक वीडियो बनाबै छथि। ई सारा जतेक चीज हम हमर सबके वीडियो में अखन सबसँ ज्यादा अखन परिश्रम हमर ढोरबा जी और चूना लाल जी के छनि, सारा श्रेय हिनका जाइ छनि। कियाकि दिन राति मतलब घर परिवार हर चीज छोड़ि कऽ कड़ा धूप में बरसात में राति दिन मेहनत करै छथिन सिर्फ अहाँ सबके मनोरंजन के खातिर। और अपने सब घर बैस कऽ हिनकर वीडियो के खूब आनंद उठाबै छी। आ हम ही नहि नचै छी अकेले, हमरा सबके पीछे हिनको हाथ है जे कठपुतली के बेचारा नचबै छथुन, नीक नीक कहानी बना कऽ कलाकार केना एक्ट करतथिन ओकरा जे है बेचारा के हिसाब से ओकरा चलबै छै, फिरबै यानी कि छै, रिमोट नचबै छै। भेलखिन, जेना हाँ, रिमोट के बटन हिनका दबबै बिना छथिन, हम सब ओते नहि नाचि ओहिना सकै जे छी। छै से जोर तऽ हमसब हिनका नाचै और हाथमे ई छथिन, सब हम तऽ आशीर्वाद, कठपुतली ई सारा छियनि। चीज के श्रेय अपने सबके अइ कि अहीं सबके बस आशीर्वाद अइ, माँ सरस्वती के देन अइ कि नीक नीक चीज चाहै छी जे बनै और हमर माता बहिन घर परिवार में बैस कऽ देखथिन। और नीक नीक चीज नहि बनतै तऽ फेर मजा केना हेतै, मनीष फेर जी पूछै ढोरबा छै। हमर स्टार केना हेतै। और हमर सबके बस एके गो मकसद अइ कि मिथिला के जे स्टार छै, मैथिल के जे नीक चीज छै, ई हमर जे राति दिन मेहनत करै छथि हमर कलाकार सब आगे से आगे बढ़ैत और सब गोटे के अपने सब आशीर्वाद दऽ कऽ चूना लाल जी, लाजो जी, ढोरबा जी, अलीसा जी, अस्मिता जी और ललमुनिया, मनसुखा सब गोटे के अपने सब आशीर्वाद दियौ और आगे बढ़ाओ। बस गर्व से हमर सबके सीना चौड़ा भऽ जायत जे जे आदमी राति दिन मेहनत करै छथि ओ आगाँ बढ़ि रहल छथि। मनीष कुमार मिश्रा जी अहाँके घर कतऽ भेल? हमर सबके मिथिलांचल दरभंगा हमर सबके घर भेल और सब कलाकार सब और जगह हमर से भेल छथि नेपाल। और हिनकर नेपाल भेलन। मैं आप सबका सब वीडियो देखता हूँ। ललमुनिया जी बहुत हंसी दिलाती हैं। बस ललमुनिया जी तऽ एनाहिते मुस्कुराइत रहै छथिन और सिर्फ अहाँ सबके लेल। ए, कोन गाना अहाँ गबै छियै? ई ललमुनिया जी के एगो गीत अहाँ सब सुनने हेबै, कोन गीत अहाँ गबै छियै? बब कटवा ई कहलखिन हन, मुझे भी सुनना ई है। कहलखिन हन कि मैं दुनिया भुला दूंगी। आब अहाँ सब की कहबै? तेरी चाहत नहि, ई गाना छलैये ने। ई कहलखिन मैं दुनिया भुला दूंगी अपने से के लिए। तें दुआरे कमेंट में आ रहलै हन। से के लिए, अपना घर वाला के लेल। ताहि दुआरे तऽ हम गीत नहि गाबऽ चाहै छलियै हन। आब ई कहियौ कि एहिमे हमरा अहाँके कोन खुशी मिलत? ई अपना घर वाला के लेल आब अपन गाबि रहल छथिन। एक नेपाल वाले मैथिली सॉन्ग सुनाइए। विवेक जी के फरमाइश छनि कि नेपाल के अहाँ मैथिली सॉन्ग सुनैयौ। गेबै कनी। सॉरी सर, पर मुझे गाना गाना नहीं आता है तो नहीं गा सकती सर, आप ही कुछ सुना नहीं, नहीं, दीजिए। नेपाल के आपको पता है, आप सबको सर इतना अच्छा गाना गाते हैं ना, आप पूछिए मत। नहीं, नहीं, आप नहीं। एक बार सुन नहीं, लीजिए। हम सिंगर नहीं छी और हम तो बस यूं ही गुनगुनेलहुँ। एक अखन आयल छलै हन नेपालिए में गा सॉरी दियौ। सर, मुझसे कि नहीं होगा। दाह संस्कार वाला वीडियो में हमरा बड हंसी लागल कि चूना लाल के मचान पर राखि कऽ जलायल गेलै। आब ई देख लियौ, चूना लाल जी साक्षात मौजूद छथि, हिनका अगर जला देतियै तऽ वीडियो में केना अइतथिन? आ बस देखियौ ओहो जवान में छियै। और ई वीडियो से अपने सबके सीख मिलल कि नहीं, ई अहाँ एक बेर नहीं, एको बेर नहीं नेपाली बतेलहुँ। सँग नेपाली भनेको त आउँदैन। अपने सब एको बेर नहीं बतेलहुँ कि दाह संस्कार वाला जे हम सब वीडियो नेपाली बनेलहुँ हन, सँग ओ केहन लागल? ढोरबा के अंतिम संस्कार मैथिली मैथिली भन्दै ए एम फिल्म प्रोडक्शन पर हम सब जे रिलीज केलहुँ हन, केहन लागल ओ वीडियो? ओहिमे इएह देखाबऽ के हम सब कोशिश केलहुँ कि एक माँ बाप 10 गो बाल बच्चा के परवरिश करै छथि, मुदा 10 गो बाल बच्चा मिलकऽ एगो माँ बाप के परवरिश नहि होइ छनि। आओर ई गलत बात यऽ। एना कखनो नहि हेबाक चाही। माँ बापके चरण चरणमे ही चारो धाम होइ छै। ताहि दुआरे अपने सबसँ हाथ जोड़ि कऽ विनर निवेदन अइ कि अपने सब माता पिताके सेवा जरूर करू। दुनियामे हर चीज अहाँके भेट सकैए पर माता पिता नहि भेट सकैए। माँ पिता जे छै से अहाँके नहि भेट सकैए। अपने सब माता पिताके सेवा करू। ढोरबा जी जीके शादी भऽ गेल कि नहि? अरे बा, एते दिन से हमरा नहि से बुझल भेलै छल। नहि। आँय? हमरा से भेलै नहि। ए, हम तऽ नहि देखलहुँ वीडियो अहाँके बियाह वाला ये। केहन बात करै छै, हमरे जने तऽ भेलै। ओ यौ ढोरबा जी, हम झूठ बजै छी की? ना, झूठ अहाँ किया बजबै? हकीकत बात है जे बियाह भेलै हन, वीडियो छूटत अहाँके देखा। एक आदमी लिखलखिन हन कि हम कश्मीर से अहाँके देखबै देख केहन रहल छी। बियाह भेलै, अहाँ सबके बहुते मजा लगे वाला है ओहि वीडियो में। हाँ, तऽ नीक अखन- जकाँ देखब। हमरा बुझाइ नहि है सर बियाह भेलै, हाँ। लेकिन ढोरबा जी के दशा जरूर भऽ गेलै। अभी नहीं, वीडियो रिलीज हेतै तऽ अपने पता चलि जेतै बियाह भेलै की कथी। लव यू दीपक, बहुत बहुत धन्यवाद। भगवान और हिनका रंजन के लेल वीडियो बनाबऽ में अनचोका से हाथ में लागि गेलन और जख्मी भऽ गेलै और बहुत जल्दी ठीक। देख रहल छी। आब आबैया साउंड की? हाँ भैया। अखनो नहि आबै छै? हाँ, आबि आयल, आबि आयल। अच्छा, हमरा बुझाइया कि हेडफोन कनेक्ट भऽ गेलै की। ऑफ कर दीजिए। हूँ, सरकार क्षमा मांगै छी अपने सबसँ, ई हेडफोन कनेक्ट भऽ गेलै हन। एकरा अथी करी। हूँ। आब आबै छै साउंड? तऽ दर्शक बंधु, आब हम सब जे छै से केक जे छै से काटऽ जा रहल छी और अपने सब देखियौ, बस छोट मोट एगो पार्टी रखलहुँ हन और ई हम सब आइ लोकेशने पर मे छी। आओर लोकेशन पर में ही हमसब एतऽ सेलिब्रेशन पार्टी मना रहल छी आओर हम चाहलहुँ जे अकेले अकेले जे छै से केना हमसब मना सकै छी, ताहि दुआरे अहाँ सबके समक्ष जे भी हेतै हेतै, कियाकि सबसँ बड़ा परिवार तऽ अहाँ सबके परिवार छै। आब के है चलू आब आबि रहल छै ने। इएह हेडफोन के कारण ई तकलीफ बुझियौ, ई कथी ले हेडफोन टकरा गेलै एहिमे यौ। एकरा हटाए देलियै। जब भी भूत पे वीडियो बनाते हैं तो बहुत अच्छा लगता है, जल्दी एक और बनाइए सरकार। हम अहाँ सब चाहे छी कि जिंदा आदमी के भूत बना दिए, नीक लगत अहाँके। चलू बढ़िया, अहाँके फरमाइश पूरा कयल जेतै और भूत वाला बढ़िया वीडियो बनायब अपने सबके। अखन हम सब, अखन हमर सबके ज्यादा फोकस है वीडियो बनाबऽ में, जे अखन हम छी होली के नीक नीक वीडियो बना कऽ अपने सबके बीच पेश करी। हम सब आइ शिवरात्रि के शूटिंग केलहुँ हन, शिवरात्रियो के जे छै से बढ़िया बढ़िया वीडियो आयत और अपने सब देखब। मैं आप लोगों को जयपुर से देख रहा हूँ, बहुत बहुत धन्यवाद, अपने जयपुर से देख रहल छी। ढोरबा अंकल जी जी के छी बौआ? बहुत नीक वीडियो बनाबै छी, बहुत नीक वीडियो। चलू केक जे छै से काटल जाय। एकरा पकड़ू तऽ, लाउ तऽ। हम चाहै छी कि अपन जे हमर सबके जे परिवार अइ ओहिके बीच में केक काटी। लाउ तऽ केक वाला डब्बा कहाँ गेलै? एकरा कनि साइड करू तऽ। एक बार सर मेरा नाम लीजिए, अहाँके नाम जरूर लेल जेतै। रामचंद्र तांती जी, रामचंद्र तांती जी अहाँके बहुत बहुत धन्यवाद। आब अहाँ गुस्सा नहि आब कि हँसि किया देलखिन। हँसलियै एहि दुआरे कि रामचंद्र जी के हमरा सबके बगले में एगो दोकान छै, बुझलियै, एहि दुआरे हमसब वहीं देलहुँ कि रामचंद्र जी। हम अहाँके कुवैत से देख रहल छी, बहुत बहुत धन्यवाद। कुवैत से, दुबई से, ऑस्ट्रेलिया से अपने सब देखैत रहू और मिथिला मैथिली के आगा बढ़बैत रहू। अहाँके कॉमेडी बहुत अच्छा लागैया। अमित झा जी, अमित जी बहुत बहुत धन्यवाद अपने के, बहुत बहुत धन्यवाद। बस एनाहिते आगा बढ़ाबैत रहू। तेजवाली सहनी रामद्री बुधनिका, हाँ बहुत सारा गोटे लिखै छथिन कि ई कलाकार कहाँ छथि, ओ कलाकार कहाँ छथि। हमरा सबके पास में जे कलाकार मौजूद छथि ओ कलाकार सबके सब परिचय करबै छी। कोनो भी कलाकार एक जगह नहि रहै छै, सब कलाकार हरेक जगह काज करै छै। अपने सब लिखै छी ओ कलाकार कहाँ छथि, ई कलाकार कहाँ छथि, कतौ ने कतौ ओ काजमे हेता और काममे जब व्यस्त रहै छथिन तब इम्हर नहि समय दऽ पाबै छथिन, और जब ओ एता तऽ फेर हुनकर वीडियो देखायब। अखन हमरा सबके पासमे जे जे कलाकार सब छथि हुनकर सबके सँ अपने सब बात कऽ सकै छी, हुनका सबसँ पूछि सकै छी और लाइवमे हम अपने सबसँ, हम अपने सबके हुनका सबसँ बातो करायब। देख लिअ अखन हमरा सबके पास जे कलाकार सब छथि, अस्मिता जी छथि, लाजो जी, चूना लाल ढोरबा, हम तऽ छी हे, और साथ में ललमुनिया, मनसुखा, अलीसा जी सब छथि। हिनका सबके बारे में अहाँ सबके अगर जे भी पूछबाक अइ कोनो भी प्रकार के अइ तऽ ओ सब अहाँ पूछि सकै छी। की लिखलियै चंदन जी अहाँ? अहाँके टीम में की रहै? टीम में महिला सशक्त कारण हो रहा है निक महिला कर चैट निक सनिया में महिला कर। बहुत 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 धन्यवाद। अपने सब गार्जियन तुल्य भेलिए और अपने सब जे भी फरमाइश करबै, हम सब जे भी कमी रहते हमरा सबके चैनल में ओ चाहबै जे पूरा करी, कियाकि मेन अहाँ सब अगर नहि बतेबै तऽ हमरा सबके केना पता लगतै कि हमरा सबके की छै दिक्कत। कोनो गलती रहतै तऽ कहि देब। अहीं सब बताउ जे हमसब की सुधार करी, की नया चीज बनावल जाउ और कई तरह के थीम पर में काज कयल जाउ। बस अपने सब एनाहिते जे छै से हमरा सबके गार्जियन जकाँ अहाँ सब हमेशा जगह जगह पर में पर कहैत रहू और हमसब एकरा सुधार जरूर करब। पकड़ू तऽ एकरा कनियो। आउ तऽ कहाँ गेलै केक? कनि और पीछा लऽ जाउ। हाँ केक देखियौ, उजरा उजरा केक में खायल तऽ नहि हेतै ने? नहि, हम चाहै छी कि सबसँ पहिले हमर जे गार्जियन तुल्य जे छथि हमर दर्शक बंधु, हुनका सबके देखाओल जाय। ई देखियौ, ई केक अनलक हन, हैया देख लियौ केम्हर छै। हाँ हैया बुझियौ, एते लग में नहि, नहि तऽ खा जेतै सब। ओ नहि, नहि खेतै, हे कोनो बात नहि, बुझलियै। तऽ इएह केक जे छै से ई काटल जेतै, साथमे जे हमरा सबके जे आयल हन ओहो देखेलहुँ और ओहिके बाद जाकऽ हमसब फेर ठीक। आब एकरा काटल जाउ की एकरा बैक कऽ लेलहुँ? एकरा बैक कऽ लेलहुँ। आ देखियो, गा तो हम भी सकते थे। हाँ सर। गा तो हम भी सकते थे लेकिन मेरी आवाज बेवफा है, गा तो हम भी सकते थे लेकिन मेरी आवाज बेवफा है, ताजमहल तो हम भी बनवा सकते थे, समझे, ताजमहल तो हम भी बनवा सकते थे लेकिन मेरी मुमताज ही बेवफा है। तो इसीलिए जो है सो हम अभी तक वहां तक नहीं पहुंचे हैं, गायक तो हम नहीं बन सके, बस आप लोगों की सेवा में कुछ कुछ काम कर लेते हैं। अच्छा, डायरेक्टर तो बन गए ना सर। हे चश्मा हम पहिर लिए नहीं, एगो गाना चले, तू तो चश्मा लगैले दूरबीन जैसन। नमस्कार, आशीर्वाद दियो, बच्चा सब आगा बढ़े। सब बात सुन लेलियै यो। हाँ बुझलहुँ। आ गाना कोन चले यो, अरे नाच रे पतर को नागिन जैसन। लेकिन एना में की हेतै, फेर बीन बाजि जेतै आ साँप आबि जेतै हरहारा, कियाकि ढोरिया एतऽ छै तऽ बगल में हरहारे के कमी छै, बुझलहुँ। तऽ हम नहि चाहै छी कोइ बीन बजै या फेर हरहारा आबि जाय। एकरा कहाँ गेलै एकर चक्कू? हमरा संगे जोर खेला पर। तेज धार वाली ये चाकू से हम नहीं, एहिमे धार नहीं छै। हाँ एकरा काट, एहिमे अथियो लगतै? ओ नहि छै, चक्कू वाला नहि छै। लेकिन हम ई चाहै छी हमर जे हमर जे स्टार छै ढोरबा जी, हिनका हाथ से ई कटिंग हेतै और साथ में चूनालाल जी हिनकर हाथ के गट्टा धेने रहतै। नहीं। हाँ। मैं चैनल का गर्दन नहीं काट सकता। मैं चैनल का नहीं, मैं केक की डार्लिंग बात कर रहा हूँ। काटू अहाँ दुनू गोटे काटू। मुझे मत काटू। काटू, एकरा सब आदमी हाथ के धो लियो। हम चाहे छी कि हाथ घसकै नहीं। अलीसा जी आओ, अस्मिता जी, सब आदमी, बस हमर मूड़ी नहीं अहाँ सब चापब। हम तो ललमुनिया जी के घर में साइड में। हाँ हम तो ललमुनिया के चलिए, घर में। कथी कहबे एहिमे, एहिमे कहबे कथी से कह दियो। हैप्पी बर्थडे एमसीसी, मतलब मिथिला कॉमेडी सेंटर। नहीं नहीं, हम सब हैप्पी बर्थडे नहीं कहबे, हम सब कहबे जियो मिथिला जय जय, नहीं जय मिथिला जय मैथिली। हाँ हम सब ई कहबे, जय मिथिला जय मैथिली, जय मिथिला जय मिथिला जय मिथिला। चलू बहुत बहुत धन्यवाद अहाँ सब। एकरा सबसे पहिले पब्लिक के हक बनै छै। सबसे पहिले हिनका सबके हक बनै छै। पहिले उनका सबके दियौ। सरकार? कति दिइरहेछ। अहाँ सब जे छै से कनि खा लिअ। आ, रुकू रुकू, कनि चाही। अहाँ सबके सबसे पहिले हम अंगूर समर्पित कऽ रहल छी। स्ट्रॉबेरी है। स्ट्रॉबेरी। ओ देखियौ, अंग्रेजी में हम फेल भऽ गेल छलियै, बुझलियै। हम चाहै छी जे मिथिला मैथिली बजी, अंग्रेजी ओते नहि बजी। और हमर सबके जे भाषा अइ, एतेक मिठास भाषा अइ, अपन मिथिला मैथिली भाषा अइ, ई मैथिली मिथिला के जे छै से आगाँ बढ़ाबी। और एहि मिथिला मैथिली के आगाँ बढ़ाबऽ में अपने सब मदद करू। और हम सब जे छोट छोट कलाकार छोट छोट चीज बना कऽ अपने सबके बीच पेश करै छी, एकरा आगाँ से आगाँ बढ़ाउ। अहाँ सबके बीच अखन शिवरात्रि के, ओहिके बाद जाकऽ होली के बढ़िया बढ़िया वीडियो अबऽ वाला यऽ। और हम सब काफी मेहनत कऽ रहल छी कि नीक नीक वीडियो अपने सबके पास पहुंचाबी। तऽ केक अपने सबके हम केना खुआउ हमरा समझ नहीं आबि रहल यऽ, लेकिन अपने सब गोटे के हम बस एनाहिते वीडियो के थ्रू ही हम अपने सबके समर्पित कऽ रहल छी। और अपने सब बस। तऽ दरबा जी, एगो कनि दू पंक्ति में कनि गीत एगो जे छै से हीरो और हीरोइन रहता गीत केना नहि हेतै, ठाढ़ रहियो अपने। और कनि जे छै से दऽ दियौ, कनि एगो छोटा सा एगो अहाँ दऽ दियौ, मिरचाई के एगो टुकड़ी लहरैत रहै। हाँ कनि दियौ एगो, कनि ओकरा साउंड कम कऽ दियौ। दियौ कनि अपना मुखार बिंदु सँ। ई चश्मा अहाँ लगैयौ, जा ई अहीं पर चश्मा नीक लगै छै, बुझलहुँ। जो मैच नहीं करते हम सब तऽ पर्दा के पीछे छियै ने। ओ चश्मा नहीं छलै ढोरबा जी के, ढोरबा जी के सबसे स्पेशल चश्मा रहै छै। हाँ हयो, ओहि चश्मा के एगो शीशा जे छै, नहीं नहीं कहब, गड़बड़ा जेतै। ओ शीशा जे छै सेहा नहीं छै। की भेलै मालूम है? चलू चलू, नहीं नहीं, पहिले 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 एगो कनि छोट सा गीत दऽ दियौ। अहाँ छोट सा गीत गइयौ, दू पंक्ति के दियौ गीत कनि अपने दू गबी। पंक्ति के? हाँ दू पंक्ति के गबियौ कनि गीत। अहाँ तऽ तेना गेलहुँ हँ जेना हमरा बुझायल कि कोनो शास्त्र के अहाँ बोल सुरदार। आहा हसियौ न सजनी, आहा जय हो, गुलाब कहैया कने, आहा हसियौ न सजनी, जय हो, गुलाब कहैया। हाँ फूल झर झर, वाह वाह, बहुत हाँ फूल झर झर अहाँ का सब सिंगार कहैया। कने ओहो हो। हसियो न सजनी गुलाब कहैया कने जय हो। हसियो न सजनी कनी झमकौआ गीत गाबू ना। कहैया। हाँ करी झमकौआ गीत गे नहीं नहीं, झमकौआ झमकौआ गीत दियो। ना करबै अहाँ बिन हम जिंदगी कोना कटत। हो ये ना ना ना, रुकू रुकू रुकू। हो अहाँ डरबै त प्रेम कोना करबै, अहाँ बिन हमर जिंदगी कोना कटतै, हमरा अहाँ बिना जिंदगी अन्हार लगैया, हमरा अहाँ बिना जिंदगी अन्हार लगैया। फूल झर झर का यो, फूल झर झर अहाँ सँ सब सिंगार कहैया, एना हसियो न सजनी गुलाब कहैया। बहुत बढ़िया। झमकौआ गीत गाबू ना। झमकौआ। झमकौआ बताओ। गुलाबी तोहर गाल गोरिया करबा दे तो बबाल। यौ, गुलाबी हम तोहर हम नहीं चाहे छी, हम नहीं चाहे छी कि ऑनलाइन में झगड़ा होय। अच्छा माफ करब, गलती भ जेतै तो गबियौ ना। गुलाबी तोहर गाल गोरिया करबा दे तो बबाल, गुलाबी तोहर गाल गोरिया करबा दे तो बबाल, गुलाबी तोहर गाल गोरिया करबा दे तो बबाल। मधुबनी में पायल हे रे लो, पायल हरे लौगे पायल हरे लो, मधुबनी में है पायल हे रे लो, पायल हरे लौगे पायल हरे लो। जे पायल पेलक, जे पायल पेलक भ गेलैयो नेहाल, गुलाबी तोहर गाल गोरिया करबा दे तो बबाल, गुलाबी तोहर गाल गोरिया करबा दे तो बबाल। हम नहीं चाहे छी कि बवाल होइयो, सब शांति शांति रहे, सर्वे भवन्तु सुखी रहो। चलू आब हमर सबके बीच में जे दोसर कलाकार छै, तऽ लाजो जी कनि अहाँ अपना जे छै से मुख से कनि दू पंक्ति में गीत सुना दियौ। हाँ हाँ गइयो गइयो, सब आदमी से सुनल जेतै। अलीसो जी एक दू पंक्ति गाबि देथिन, कनि अस्मितो जी गाबि देथिन, लालमुनि। लेकिन ई गीत गाबे ला नहीं कहै। नेपाली। अरे एके दू लाइन हैत, अहाँ अपना हिसाब से गाबि देबै। गीत गाबे ला हमरा नहीं कह नहीं हैत, बल्कि दोसर चीज। अच्छा हिंदीए गाबि देबै, नेपालिए गाबि देबै, मैथिलीए गाबि देबै। हम नहीं आबे है, काटि के करू। अच्छा अच्छा चलू, गाबियो तऽ कनि लाजो जी, गाबियो तऽ। जहिया गेलखिन पिया आहा छोड़ का बाहर बारे, छोड़ का बाहर बा पिया निर्मोहिया भेलै ना, ओहो हो, पिया निर्मोहिया भेलै ना, कि जियब कोना सजना के बिना, पिया निर्मोहिया भेलै ना, कि जियब कोना सजना के बिना, पिया निर्मोहिया भेलै ना। अन्न नहीं नीक लागे पानी कैसे पीयू रामा, आहा पानी कैसे पीयू, पिया निर्मोहिया भेलै ना, मोर सजना के बिना, पिया निर्मोहिया भेलै ना, कि जियब कोना साजना के बिना, पिया निर्मोहिया भेलै ना। आदि आदि रतिया पिया है, आदि आदि रतिया नींद नहीं आबे, पिया निर्मोहिया भेलै ना, कि पिया निर्मोहिया हो जियब कोना साजना के बिना, पिया निर्मोहिया भेलै ना, कि जियब कोना साजना के बिना, पिया निर्मोहिया भेलै ना। चलू बहुत बढ़िया, अपना जेना भेलन ई गेलखिन। और ललमुनिया जी सेहो सुनेता अपने सबके, और अस्मितो जी सुनेता। अस्मिता जी कनि अपने जे छै मुखार बिंदु से अपने दियौ। हमरा संगे सबके गाबऽ पड़त। हाँ हाँ गेबै गेबै। गेबै। अस्मिता हाँ। नेपाली सॉन्ग। नहीं हाँ मैथिली हाँ मैथिली गा, हाँ मैथिली गइयो। ठीक है, हम अहाँ सबके दुई लाइन गाबब। हाँ गइयो। हम सब मिथिला मैथिल के बासी, आहा सब मिथिला मैथिल के बासी, करू एकर सम्मान यौ। हम बस कहै छी, प्लीज करू सम्मान। जेना हम ककरो बेटी छियै ने, ककरो बेटी हेबै, तऽ हम एतने चीज कहै लए चाहै छी, प्लीज हमरा। ना नहि, अहाँ जे गेलियै पहिला लाइन एक बेर और दोबारा गाउ। हमहूँ सब चाहै छी, नहि मिथिला के सम्मान के बात एतै तऽ हम सब तऽ सिर कटाबै लेल तैयार छियै। सम्मान के लेल तऽ हम सब काज कऽ रहल छी। एक बेर और गाउ कनि एकरा, ई अधूरा के पूरा करबै हम पूरा सब। करबै? हाँ, पूरा करू करबै। ने। गाउ ने अहाँ। हम सब मैथिल मिथिला के बासी, हम सब मैथिल मिथिला के बासी, करू एकर सम्मान यौ। हमर मैथिली हमर मिथिला जनकपुर जनकपुर। हम सब छी मिथिला के वासी, हम सब छी मिथिला के वासी, करू एकर सम्मान यौ। अपन मिथिला महान यौ भैया, अपन मिथिला महान यौ। हम सब छी मिथिला के वासी, हम सब छी मिथिला के वासी, करू एकरा सम्मान यौ। अपन मिथिला महान यौ भैया, अपन मिथिला महान यौ। राजा जनक जी के जखने धाम भेलन, माता सीता के गाम भेलन, तऽ अपन मिथिला तऽ महान हेबे करतै। कियाकि कहै छै सुगा पढ़ैया वेद पुराण यौ भैया, आ सबसँ पाबनि एहि धरती पर मिथिला धाम यौ भैया, सबसँ पाबनि एहि धरती पर मिथिला धाम यौ भैया। एगो कहावत में छै कि पेट भूखल रह तऽ गीत नहि गावल हैत, बुझलियै? उहे बात। तऽ कनि इम्हर घुमा तऽ कनि कमेंट सब पढ़ल जाय। कैमरा के कनि घुमा के लाउ तऽ। तेरे में हाँ। फोन कर रहा ए, बंद कर, बंद कर। हाँ, आब जे छै से हम सब कनि अहाँके टीम के की देवी जे छै सोने छोड़ दे, माफी करियो। हाँ हाँ, आब की लिखने छलखिन हन, कनि आब कमेंट हम सब पढ़ै छी। भऽ गेलै, श्री राम जी के तऽ नाम हेबे टा करतै। अहाँ सबके टीम में कैटरीना कैफ जैसन अति सुंदर महिला के टच, कथी कहल गेल लिखने? अति सुंदर महिला के हटन, अहाँ सबके मन गदगद रहैत होइते, फिर भी ढोरबा I love you जी। अखन कहली अपने सब सुंदर महिला के छथिन, तऽ ई हमर सबके अखन जे नव हीरोइन छथि और हमर सबके जे अखन वीडियो अबैत हैत, अपने सब हिनका जे छै से देखैत हैब। लिखलखिन हन एक गोटे कि अस्मिता और अलीशा जी ने किस दिन से काम शुरू किया। जी, अपने सब वीडियो जहिया से देखना हिनकर शुरू केने हेबै तहिये से बुझि लियौ जे काम करनाइ हिनका शुरू केलखिन हन। और लाजो जी के वीडियो अपने सब जे पिछला हफ्ता जे अपने सब देखलियै, एहिसँ पहिले लाजो जी के वीडियो हम सब काफी सारा रिलीज केने छलहुँ, तऽ हिनकर वीडियो केहन लागल अपने सब इहो कमेंट लिखू। कियाकि बढ़िया बढ़िया संतान वीडियो कतेक सुंदर गेल, जींस वाली कनिया ई कतेक सुंदर मतलब हिनकर वीडियो गेल। तऽ लाजो जी के बारे में अपने सब बताउ कि हिनकर वीडियो अपने सबके केहन लागल। बड नीक कलाकार छथि जी, बहुत मेहनत कऽ कऽ अपने सबके बीच मनोरंजन से भरल जींस वाली कनिया हिनकर जे आयल छलनि हन, बहुत बढ़िया गेलनि वीडियो। संतान वीडियो बहुत बढ़िया गेल और भी बढ़िया बढ़िया वीडियो सब आयल छलै और काफी अपने सब प्यार दुलार आशीर्वाद देलहुँ। संपादक जी बहुत बहुत धन्यवाद जी, बहुत बहुत धन्यवाद अपने सबके जे अपने सब एतेक प्यार दुलार आशीर्वाद दऽ रहल छी। अस्मिता जी हमर की लिखलखिन, हमर पसंदीदा कलाकार छथि चंदन जी। बहुत कम कलाकार अइ जे अपने के पसंद अबैया और बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ अस्मिता जी के देखलहुँ। हम सब हमरा सबके मन गदगद भऽ जाइए जब कोनो कलाकार के सम्मानित भावसँ कोनो व्यक्ति जब लिखै छथि हुनका बारेमे, कियाकि कलाकार बहुत मेहनतसँ कोनो भी वीडियोमे काम करै छथि, बनाबै छथि। तऽ एनाहिते हिनका सबके अहाँ सब आगाँ बढ़ाउ, आशीर्वाद दियौ, प्यार दुलार दियौ। लाजो जी के भी बहुत अच्छा अभिनय करती हैं जी, बस आशीर्वाद दियौ अहाँ सब जे आगाँ बढ़ैत और अपन मिथिला मैथिली के नाम करैत। जेना सब कलाकार के आशीर्वाद दऽ कऽ आगे बढ़ेलहुँ, तेना हमर लाजो के, चूनालाल के, ढोरबा के, ललमुनिया, मनसुखा, अलीसा जी, अमिता जी छथि, सब गोटे के एनाहिते मिथिलांचल मैथिली के ई सब धरोहर छथि जे राति दिन काज करै छथि। मिथिला मैथिली के प्रति हिनकर सबके भावना छनि, तऽ हिनका सबके एनाहिते आगाँ से आगाँ बढ़ाउ, बस इएह अइ। और बहुत ज्यादा समय लऽ लेलहुँ अब अहाँ सबके और हमरा सबके जाइके भी अब आज्ञा दियौ, कियाकि हमसब फेर दिनमे शूटिंग करबै। आओर अखन हमसब जे छै से बस छोटा सा जे बतेलहुँ यूट्यूबके तरफसँ जे अखन हमरा सबके आयल छलै हन silver play button, Mithila comedy centre जे चैनल छलै हन ओकर जे सिल्वर प्ले बटन एलै, उएहके उपलक्ष्यमे हमसब एक छोट मोट सेलिब्रेशन पार्टी केने छलहुँ हन। बस इएह दुआरे चाहलहुँ जे सुखल सुखल अकेले अकेले बढ़िआँ नहि लगै छै, कोनो काज करी तऽ परिवारके साथ। आओर हमर सबके सबसँ बड़ा परिवार अपने सब छी, कियाकि अहाँ सब हर दिन वीडियो देखै छी, प्यार दुलार आशीर्वाद दै छी, ताहि दुआरे अपने सबसँ बढ़िकऽ हमर सबके कोनो परिवार नहि यऽ। तऽ ताहि दुआरे बस आब हमरा सबके जाइके आज्ञा दियौ। आओर बस अहाँ सब देखैत रहब होली के बढ़िया बढ़िया वीडियो हमर सबके आबि रहल अइ। होली के, शिवरात्रि के वीडियो सब अपने सब जरूर देखब। ए एम फिल्म प्रोडक्शन के जेना अपने सब आगा बढ़ेलहुँ, तेना हमर अन्य जे चैनल अइ, Maithili drama company, Jio Mithila comedy, Mithila comedy centre जकर 1 लाख सब्सक्राइबर पूरा भेलाके बाद ई आयल हन, मैथिली मजाक ढोरबा कॉमेडी, ढोरबा एक्सप्रेस, हाँ, और ढोरबा कॉमेडी ब्लॉगिंग चैनल, ई सब भी चैनल के अपने सब आगे सब्सक्राइब करब, आगे बढ़ायब, ताकि नव नव वीडियो हम सब बना के भेजी। बस जाइत जाइत एक बार मिथिला मैथिली के प्रति समर्पित हम सब छी और हुनकर गुणगान करैत हम सब जाय के आज्ञा मांगब। हाँ, तऽ एगो मिथिलांचल मैथिली के एगो छोट सा एगो दऽ दियौ 2 लाइन और अपने सब चलल जेतै। दियौ। दियौ सर। की रहै? मिथिला मैथिली के प्रति कोनो अगर गीत भऽ जाय 2 पंक्ति तऽ सोना में सुगंध आबि वएह जेतै। गीत गबै छियै से कोन रहै ओ? दियौ ने। शुरू वाला? हाँ। राजा जनक जी के सीता के अंगना यो, विद्यापति विद्यापति बन क एला, महादेव बन उगना यो। कथी छलै हन? विद्यापति के हाँ। आंगन एला, विद्यापति आंगन एला, महादेव बन उगना। राजा जनक जी के सीता के अंगना यो, विद्यापति महादेव विद्यापति के आंगन एला, महादेव बन उगना यो। सुगा पढ़ैया वेद पुराण यो भैया, यो भैया, सुगा पढ़ैया वेद पुराण यो भैया, आ सबसँ पाबनि यही धरती पर मिथिला धाम यो भैया, सबसँ पाबनि यही धरती पर मिथिला धाम यो भैया। एहन सुंदर नहि कोनो गाम यो भैया, यो भैया, एहन सुंदर नहि कोनो गाम यो भैया, आ सबसँ पाबनि यही धरती पर मिथिला धाम यो भैया, सबसँ पाबनि यही धरती पर मिथिला धाम यो भैया। जय जानकी, जय मिथिला, जय मैथिली।